ई जे हमरा आबै छै सुनबै छै ई कहानी, राम कहानी। हम तऽ 4 आदमीमे जाइ छियै तऽ एकटा पुतोहु छह तऽ कमसँ कम पुतोहुके समझा बुझा कऽ राखय पड़ै छै ने। आ तोताराम तऽ जानिके ओ बेचारा आब की करतै। एहि खोतारामके विवाह जहिया तक केलियै तहियासँ दुओ भाइमे देखै छियै अनबन अनबन भए रहल छै। तऽ ई बात सबके बुझेबाक तोराके छै ने। माय छह तऽ माय नहि तऽ बात तोरा हमरा दुओ बेटा एक समान छै, लेकिन तब छै पुतोहु कनिटा हमरा ई कन कन बाहरे चलै छै। पुतोहुके कना समझाबे पड़लै ने। सुना कहै छियह। हाँ। ओकर बहुरिया जे छै हाँ। से जिला के बदमाश छै। भगवान बुझि गेलियै, जिला के बदमाश छै तऽ ओकरा से बदमाश तऽ ओकरा बेटा छै। हमरा तऽ बेटा कहै तऽ तोरा बेटा कहियो कहलक खोताराम के जे एना एना तोहर कनिया करे हो। परिवार में दू भाई के भैयारी छै, ई राजपाट दुनिया संसार सब चीज छै। हम बुढ़बा बुढ़िया की कर सकबै? हमरो के बुढ़बा बुढ़िया वृद्ध भेलियो, हमरो के खेबै पीबै एकटा रहलै। तोताराम के टेंशन छै कि तोताराम के विवाह शादी जब भऽ जेतै ने तऽ दुओ भाई में अलगो भऽ जेतै, कोनो बात नहि होतै। खाय में सब दिना दिक्कत करै छी। जहिया से ई भौजी एलै गोरकी, सब तरुआ भैये के खिया दै छी। आइ नहि मानबै, भीन भए जेबै तऽ भए जेबै, लेकिन छोड़बै नहि। बाबू की कहिया हमरा? हाँ। की कहिए, भरि दिना सुति कऽ उठै छी भोरसँ, लोक दुआर पर जाइ छी। तो आराम के गप कहिया बुझबी? अरे सुन, कहै छी हम जो हम ई जानै छी ने कि गाम समाजमे हम 10 आदमी लगमे जाइ छियै, बैठल रहै छियै, कोनो पर पंचायतीमे जाइ छियै, हमरा चाहै छै मानै छै, हम जाइ छियै तऽ घरमे बैठल रहबै हम। तोरा की समस्या छौ तऽ तू कहबी तब ने हेतै। हमर गप सुनि ले। हाँ। सौंसे गाम के हाँ। समस्या के समाधान करै छी ने तू। हाँ। अपना घर में की होइ छौ? जहिया से खोता भैया के बियाह केली ने हाँ। तऽ संगे संगे भौजी संगे खाइत रहै छौ, तरुआ तर में के देने रहै छौ, आ हमरा नून मिरचाई कथी छै ओकर नौकर। सुन रे, तू बुझै नहि छी, तू विद्वान छी, पढ़ल लिखल छी, तोरा एते पढ़े लिखल खोताराम के कन्या ई बात हमरा कहबी तब ने हम खोताराम के कहबै, आ तू कहबे ने करबी तऽ हम कहबै गाम के। ई बुढ़िया कहलिए गे हमरो बियाह एके बेर कए दे, तऽ नहि कए देलकै, बाद में कह देबो बौआ रे ई बुढ़िया गे। बुढ़वा जे छौ, बुढ़वा के दुओ दिस धार छौ। जेठकी पुतोह ओकरा तरल गरल खियाबै छौ ने, ताहि दुआरे बुढ़वा ओकर दिस अथी छौ। आ तोरा तऽ दै छौ तर में नून मरचाइ आ ऊपर से भात दै छौ। लबर सब की झगड़ा हम है दुओ प्राणी के बड़ा हमरा पुतोह छै तऽ हमरा खिएतै पिएतै नहि। ई बात तोरा घर के बात तू ने बुझबा, आ तू के जब बुढ़वा के दुओ दिस धार। ए 1 2 आ 3। हाँ। आ भीन हेबो तऽ हेबो। अच्छा सुन। सुन तुन के चल दे मैं। हाँ। आ घर में से जे छै जते हांडी बर्तन छौ गोइठा या सब निकाल। अरे सब निकाल देबो। कुछो गप न सुनबो तोर, एकोटा अरे गप न सुन सुनबो। न रे, तू सुन न, तोहर बात बुझलिए, खोतोराम के बात बुझबे ने। खोताराम आबै छै ऑफिस से एलै। ओ तोर ऑफिसर बेटा छौ, हम हरवाहे छी तऽ की भेलै, देर भए गेलियै? नहि नहि, अरे हमरा दुओ बेटा समान नहि छै रे। तू के हम दुनिया के बात रास्ता बुझैत रहै छियै, दुनिया के घर के समाचार बुझै छियै। हमर घर के जे लोग बात बुझि जेतै तऽ हमरा ई गाँव में भर भला आदमी आ नेतगिरी कए के की हेतै कहत? ए? कनिया के बजाब। हमर गप सुनि ले। हाँ। लालटेन के नीचा में अन्हारे रहै छै, सएह तोरा छौ। बेसी बुझै छी बुढ़वा, ए सुतले में कंठ मोक देबो, नहि तऽ भीन कए दे। देखै छह? ले चुपचाप रह, हम देखै छह? कहै छियै। छोड़बो नहि है। बुझि अरे गेलियै। सुना, हम कहै छियै, हम कतबो के हल्ला दैत रहै छियै, तू कनिया नहि आबैत रहै छै, तू ही दहक हल्ला। अच्छा हम ई सोच लेलियै। सुनै छह ने कनिया छै कि नहि घरमे? सुनै छह ने? आबे ने ना। हाँ। चल ले हेमा मालिन के दियादनी। अहाँ कथी होइए से? तऽ की? देखी ने कह दही हम एकरा दिसन नहि ताकै छियै ने हमरा दिसन ताकते। तऽ अहूँ हमर नाम नहि लए सकै छी से हमहूँ कहि देलहुँ। सुना ना सुना, ओ नहि बजलकै, हम बजलियै। हम पूछै छियै एहि तरहसँ बात, तोताराम तऽ तोहर दियर छियै, आँय, तोहर घरवाला विद्वान छै, पढ़ल लिखल छै, ऑफिस कर रहल छै, सब चीज कर रहल छै, सब चीज ओकरे कारभारमे हमहूँ निर्भर छी ओकरे पर, लेकिन एकर हालात जे छै एहि तरहसँ, तऽ एकरा दुख बुझे पड़तै ने तोरा। तऽ की केने छियै हम एकरा? तऽ की नहि केने छै, बहुत चीज केने छै तेरा। अखन सामने में देखी ठोल पर बड़ी पके लेलकै ई गरकी मोगी। तऽ अहाँ देखी कहू हे, हमरा से लागू ने सम्पर्क, अहाँ हमरा के कहै छै? हम सुन ना ये ना, सुन ना, वने बात करे लगे छ हम कथी तोरा। भेलै? उ किछो बोलै छै बुढ़वा, की कहै छै से बात के ध्यान दहक ने। हल्ला नहि कर। सुन, एकटा बात सुन, ई धिया पुता छै, आबै छै कतौ से तऽ ओकरा नीक नीक जे करै छै तऽ दुए प्राणी के खा लै छै। कहिया नीक नीक खेलियै? ये वहु ना आधा तरुआ राखि देने रहियै ने एकरा हिया। आधा 1 किलो आलू में आधा तरुआ कते बाबू गो? 1 किलो आलू की करबै? 1 किलो हे मोगी, क्या लेबै? हमरा पर हाथ छोड़ले। मौगी मौगी कच्चे तोर मौगी छै हाय ना सब भौजी के मौगी कर। भौजी कहबै? हाँ, भौजी ने नहीं कहबै एकरा। नहीं कहबै। दोसर गोरा के भौजी कहबै। जान तऽ गामे पर का लोग का भौजी का सुन। गामे पर का लोग झरका के देत मुंह में खाय। देखली। अच्छा येला बौआ, एला काम अथी ऑफिस से की? हां, येला भरकर येला गरम से आ पंखा में बैसल छी। बजाबो ओकरा। हाँ हाँ जा बड़े के गर्मी लगले तो कोदाल पर जा, चुप न रे, हल्ला आ खाइ ये सुनै छै ने ये तोता खोता रे। ये बुआ तऽ अंगना में रमा कठोलबा उठल ये। अरे बजबै छियै रे। हाकिम के बदले एसपी डीएसपी के रहते ने। वो हमरा DSP, दिमाग अहीं जकाँ छै। रह ले एको बेटा में आंख दे दम तकले तो आंख निकाल लेबो तो। अहाँके लेबै तऽ हमहूँ छोड़े वाला नहि छियै से हम कहि देलहुँ अहाँके। सुन ना, हम समझाइ दै छियै, मंगनी वाला करै छै। ओहिने दशा हेतै। झगड़ा के बात हेतै। आब तऽ आधा तरुआ दैत रहियै, आब तऽ ओहो तरुआ नहि देबै, नून तेल अरे भात। खोताराम, हमरा के तोरा से निक कनिया ये करबै। सुनै छै ने ये? खोताराम रे। हाँ, की कहै छी पापा? आ पापा वाला। हाँ, की ई भेलै? दिन राति हमरा से झगड़ा करै छै कथी से लए किया बौआ करै अपना छै? भौजी संगे कथी हमरा लए तो लागै न छी? बजेबी तू, हाकिम छी अपना बहू का, हमर हाकिम नहीं छी। रे ए सेटअप ओ कहा होली में छै एको बेर ब्रेक हमरा कहतै की बाबू करबै जाना है। बुझबे ने करतै, उ ने बजबै तहन ने बुझबा। हम एकटा बात कह दै छी, आब एबरी भिन हेबै तऽ हेबै, हम से कह देबै। अखन हेबै भीन एक बाबू, दू कथी लए तीन। हल्ला करै छै? अरे हम ने हल्ला करै छियै, हल्ला करबाबै छै कनिया जब देखै भी छी आ बुढ़बा हमरा नहि, पर लागि हमरे गेलै। बहु सबसे खराब कमाइयो के दै छियो। देखली? आ हमर बहुरिया बड़ खराब। कहलिए। हम अहाँके हजार ना सिखबै छी, हजार ना कहै छी, एहि सब समाज कतनो करबै ना हाँ। तऽ नहि छै गुण। यहाँ सिखबैत रह, सिखबैत रहे ना, एना सिखबा ने तू। बाबू गो। अरे तोरा पढ़ेलियो लिखेलियो, अफसर बनेलियो, तू अखनी आबै छी, सब चीज करै छी, कमाइ ला दै छी तऽ हमरा दै छी। तोरे हाथ में दै छियौ के? आधे ने दै छी तू। तऽ आधा कनि तऽ शिक्षा हम की वाली करियै? पुतहु छौ तऽ ओकरो सन्यासी देखऽ लए पड़तै लियै, ने। हाँ? हैं? हाँ सन्यासी लए लियै, हम आ सिखा कहि ई बेटा हमर नहि छी, अकरा नहि की देखी। करतै? हमरे घरवला कमा के देतै एकरा? हाँ? की? इहो जेतै कमबै। काली मोगी। रहने तू। काली मोगी एलो तऽ मौगी हमरे पहिने पर से नचेतै। कहि देलहुँ ने तऽ हम देखिए हमरा सामने में खाना सुर खाना भाई करै छौ बाबू। नचबी तोरा तऽ देख लेबो। खसुआ हमरा सब दिना नहि नहि, देखी तऽ हमरा सामने में खाना खाना बजै छौ। अरे सुन ना, जेठ भाई छियै, कुछो अरे पानिक डान डान गोबरक डान से फुटि जेतै पानि हम डान। हम ककरो मुखिया जी के बजा के लाब बात बजा के। छै, अपनो हम सबके टेंशन छै। कथी अपनो टेंशन के नौकरी छै। केना करबह? भीड़ रहबै, भीड़ रहबै। भिन रहबै। ए बुढ़वा, सब ओने बुझतै। भीतर रह। कुछो न देबै फाट बाट। कथी अपना देबै? बेटा से बियाह करे ले, बुझलो? कुछो ने, उ सब पैसा रखने से बैंक में बहुत, तऽ ओहि सुन के बेसी पैसा छै, बुझलो? हम ककरो ने देबै। काल्हि खिना बूढ़ हेबै, अहू से बूढ़ हेबै, निठल भए जेबै, सुति रहबै, के देता खाय ले? हाँ। आँय? हाँ, सब तऽ जमीन ताहिमे से हाँ खाता करै हमर छी। नामे, हम ककरो नहि आँय? देबै। अते दिन से कमा के देलियै तब ने किनलको या। अते दिन कथी छियै तऽ माछ बिकै छै? अये सब मुखिया जी प्रणाम। नमस्कार मुखिया जी, नमस्कार। अये सरपंच साहब। अरे अरे चुप। अरे सचिव साहब बतैयो। बात की छै हजूर, बात की छै, ई जेठका बेटा तोताराम, ई छोटका बेटा तोताराम। तोताराम, हाँ। एकर परिवार विवाह जहिया हाँ, से ई केलिए, विवाहित छै, हाँ। विवाह जब तक नहि रहे, हमरो के दुओ प्राणी के बातचीत छलै तऽ ठीक छलै घर बड़ी बढ़िआँ मिलानी संस्कार। छली एगो। हे रे बाबू बजै छै तऽ तू के बजै छी? पहिले बुढ़बा के बजा दियौ। नहि बुझै छै, हम कहै छियै चुप कर दे। हम्म। कहियो उ नहि बुझै छै बुढ़वा बड़ बुझै छै तऽ पुतोह के खबर बड़ जे बुझै छै तऽ हे, बेटा जन्मलियै, बियाह कऽ के लड़के सब दिया छै, तऽ हम नहि ना। हमरो में हमरा जन्मेना रहे हमरा ओहिना पानि में देहा के नहि आनना रहे हाँ तऽ हम हमर तऽ बुढ़बा के मुंह फोड़ दे अतेक जे पैसा कौड़ी खर्च केलियै एतेक कॉलेज में पढ़ेलियै मुखिया जी सुना मुखिया जी अंगना में दू आदमी आयल छै ओकर कोनो वैल्यू नहि हाँ सुना हमरा के बाहरी आदमी आयल छै फैसला कए देब कनी गप के बुझल हाँ कहियौ हाँ कहियौ आब बात की छै हम तऽ जानिते छियै 10 आदमी में रहऽ वाला छी एकदम लेकिन रहलै बात एकरा ई कनिया हम्म, खाय पिए में कना दिक्कत क्या रहल छै ई छोरा हमरा क्या दिन ने क्या दिन कहलकै बाबू यहाँ हमरा धोपि दिए कही रह बौआ के आबे धरि तो खोट आराम से बात करबै लेकिन एकरा अभी तऽ इहो अनसुनी क्या दै छै लेकिन आइ की भऽ गेलै हम्म। हद से बेहद भऽ गेल छै ई कहै छै नहि हम जरमे रहबो अरे ई धिया पुता छै एकर विवाह शादी नहि भेल छै हम तऽ कहै छी जे हाँ, तऽ जर कोनो नहि भेल छै, रहऽ ना पूछै छै। देख के रहू। देख के रहू। वही पर भेजनाइ यऽ बुझलियै तोरा से नीक बाउ करबै के देखबो से हे बाप के तऽ आब सुझबो नहि करै छौ हमरा बहू से नीक कए देतौ देखबो ने हमरा अरे अरे ललकिला के उड़ैत रे कना उड़ैत रहबै भाना कर लुठनी कए देतौ तऽ अरे सुनू सुनू एकर विवाह शादी तऽ नहि भेल नहि भेल नहि छै भेल छै एकरा बाल बच्चा तऽ नहि छै नहि छै एकर तऽ ई असगरे पेट छै ने हाँ। ई कथी करै छै हमरा से कहू किछो नहि करै छै नहि गौ कथी करी बहुत काम करै छै हर फार दुनिया धान लिअ। कोदारि सब चीज इएह करै छै खेती बाड़ी सब ये सुनू हमरो बात रहतै ना हाँ, रहतै ना। कते ओकरे टा रहतै हाँ, कहियौ। दुनू बाप बेटा मैं एक दिशा छी हाँ। हमरा एक दिशा के छै अहाँ भरि ना रहै छै ऑफिस में ठीक छै। भरि ना हमरा आजकल नहि करै छै करै छियै ना। हमर घर वाला 50,000 कमबै छै महीना के अच्छा। 50,000 में हमरा 10-15 हजार दै छै महीना के और सब पैसा बाप के दै छै हम्म। मैं- बाप के नहि बाउ के बाउ के अरे तू बदल हाँ, गई बुझला के छै। छोट भाई बुझला के के। कथी ऐठ के छै? बजतौ मुखिया आयल छै रह ने तो अरे आस्ती रह ने सुनू, हम कहै छी हाँ एकर विवाह शादी नहि भेलै हँ। नहि भेल छै। हम जे भीनो बखरा कए दै छी तऽ नहि जाइ नहि जाइ छै ताहि दुआरे एकरा विवाह शादी अहाँ सब करियौ जे ना हम भी नहि हेबै नहि नहि, ठीके छै, हमरो ई घर के नहि रहे देतै ई घर के नहि रहे देतै तीनू उठा तीनू टा बुढ़वा बुढ़िया ओकर बेटो उ छोटका जे छै बड़का हीरो भए गेलै हमरे कमाइ पर देखै नहि जे छियै? तू धन अरे, अरे, खेती बाड़ी तऽ अरे, नहि, करै छै। बैगन मुरे सब फड़ै छै हमरा चुप ना मुखिया जी के बात बुझ। हमर गप मानबै तऽ ठीक छै नहि तऽ हमरो बच्चे नहि, नहि कहियो सर कहियौ। कहियौ अहाँ आरके मिलानी मे रहबै कि नहि रहबै से कहू रहबै मुखिया जी अहाँके गप मानबै मानबै तऽ अहाँके विवाह शादी करतै बाबूजी अहाँके ताहिके बाद देखल जेतै भिन बखराके गप की बुझलियै हेतै। अखनी मिलानी मे रहू की करबै जे कुछ हेतै मुखिया जी लेकिन एकर कनिया जे छै एको टका बड़ी बचै मुँह नहि के छै। जो ठोर पर नहि बड़ी पकड़ लेने आइ दिनसँ अगर कनियो अथी करतै तऽ ओकरो जुर्माना करबै हम आ या अहाँ कुछो करबै तऽ अहाँके जुर्माना ऊ हेतै कथी करतै ऊ तऽ भोर के हम एखनी तऽ गेलैए। ऑफिस में रहै छी सर ऑफिस मे रहै छियै ने लेकिन परिवार के नमहर अहाँ बेटा छी नहि, एकदम सही परिवार बात में छै। केना सामंजस्य बाबू रहबै, बड़का से अरमान गार्जियन के छियै पढ़ेली अहाँ। लिखलियै बाबू ई नहि ई गार्जियन ई के मनबैया बात नहि बुझि रहल छै हमर गार्जियन मेन गुंडा बुढ़बे ए सुनू देखै छै देखै छै देखै छै गुंडा नहि, ई बाप- धोतियाई बाप के बात पर पढ़ि के बात एकरा घुरेल के दिमाग के अहाँ हमरा बुढ़वा ई गाय धोतियाई के बात पर पढ़ि के देखो नेता छी तू हमर लए कऽ हम चलि जाउ आइ आज सुनू गाड़ी नहि पढ़ै ए! महीना होइ छै आब एक गाड़िए सुनू, पढ़ि देलकै तऽ की भए अहाँ गेलै सब मिलानी में रहू की बुझलियै ठीक छै। अहाँ गार्जियन छियै सब गोरे के सामंजस्य लए के चलू हेतै मुखिया परिवार जी तहिना बनै छै की ऊ बुझलियै हमरा गाय पर तऽ मिलता नहि दम आँय? आय दुनू बा अखनी की कोन कोन गाय तोहर मिलता? जी मुखिया जी आ भाभी जे होइ छै माँ समान होइ छै हाँ। आ तब ने तू गाय इहो पर मूर्ख छै इहो बात नहि बुझि रहल छै छोट भाय के हमरा बहू के गारि पड़ैत रहै छै बार बार मिस्टेक होइत रहै हमरा फोन करैया ई। हाँ। नहि पड़तै आब समझा आइ दिन से नहि पढ़बै ओकरो माना पर भी ना आइ दिन से कोनो बात नीक कहलकै से मुखिया हमरा जी जे कहतै भौजी अहाँ खाना खाय हाँ, लए हाँ, लाबै बिल्कुल, जी, ये कहबै। कते काम मौगी खाना बोलो तऽ ओकरा की देबै हम नहि, तरुआ देबै नहि, खाय लए मौगी चोज मौगी कहै छी नहि मुखिया जी गलती भए मौगी कहैत रहै छै मौगी आइ के बाद गलती नहि होना पचास दस दिन मौगी गलती भए गेलै मुखिया जी हाँ, से बात। मिस्टेक से गलती भए गेलै तलब में आब आधा हमरा चाही लिअ तऽ हे हम कोइ आपस में सामंजस्य रहू हमरा छै। नीक से मिल हाँ। हेतै मुखिया जी समझा हेतै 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 हम खिया लेबै हमरो के जर भए गेलै आब बगो हाँ। हम आबै छियौ तब बैगन तोड़ि के हाँ जो जो चटनी तरुआ बना के तोड़ि देबो खइए ले हम जाइ छी काम करे लए हमरा एक से काम छै बौआ बुझली ने बौआ ठीक छै बाबू अरे एकटा अपराधे काटे छोट भाई छियो विवाह शादी नहि भेल छै अखनी अखनी होश नहि सम्हाल छै तू होश सम्हारि लेली ठीक छै हैं ताहि दुआरे बुझल ने आ तहूँ कनियाके कोना ने ओने फाटल चिटल बात नहि कहिह बुझल ने हम है। कथी लए कहबै, हम कहियो ने कहबै आब कनिया के। हाँ। ठीके छै, तोरो बेटी के के रूप समझा छै, बुझा के राख। हम पुतोहु नहि ऑफिस मे मानू, रहै ओकरा छी, बेटी हमरा मानू बार तब बार ठीक फोन रहतै। करैत रहै छौ। ले हम जाइ छियै हाँ, तऽ ले जा। ले, हमहूँ देखै चलि जाइ छियै। अंगना में चाय ताय बना के लाबऽ, जल्दी से ने आबऽ। तऽ ले हम जाइ छी चाय बना।